आँय 1.25 लाख के तो सोने कीन देलिए नहीं। अच्छा नहीं। सोना के वो आ मालूम छला, ओहो मोटका पोत सब छलै तिहारी सब, ओहो हमरा दूसरा बाजार के जेबै ने। हाँ। ओहो सब हमरा रे उहो कीन देबे। आ हे, सोना के जे हार है ना, सार लगा के एम के अहाँ के जे भाई के बियाह होए वाला है ओहिमे चलब। हाँ। कोनो पड़ोसिया के त पड़ोसिया के करो कुटुंब के नहीं होती वो हम तेहन ये मिलते। सार झलक झलक होता है, झलझला आ जाती है हमर घर वाली हैं। कोई मांगत तो नहीं देब से कह दै छियै। आ ये सोना चानी लोग मांगते। आ मांगते तऽ बुझाइ छै हम देबी, कते कठिन से कते दुख कऽ के हम पेहिब। अरे चल चल। कते दूरा तऽ बसे से अइली, आ तैयो एतने दूरा चलली तऽ हमरा गोर खराब। ए गोर के बात नहीं करियो, आ हमरा जे सेवा करऽ पड़त से बुझि राखू। चलू बुझू। तऽ रौदा तऽ बुझाइ बाप रे बाप। सबसे पहले तो हमरा तो अहाँ पानी पिया दिअ। बाप रे बाप, घूमै छी, शौक करै छी, मगर थकान कनिको नहि लगै छै। देखियौ तऽ ई सामान सब, साड़ी राख लू। ये रहे दियौ, नहि कैला निकालै छी ओहिमे। लेकिन अहाँके पसंद जे है ना, साला जरि मरते साला देखते नहीं अहाँके। उघारियौ, नहि टूटि जेतै। लू यार, ओहिमे से निकालि लेबा। आ ई देखी तऽ, ई पसंद भेला? ओहि तनी टाइम देबै नहि, पहिने देखियौ ने अहाँ। पाइ लेलकै लेकिन चीज देने है यौ पसंद अहाँके राधा कृष्ण। आ ई देखियौ तऽ। ई केकरा लागी लेलियै? हम अपना लागी। गुड़िया लगे खेलबा। और अहाँ नहि बुझबै, मर्द मानस नहि बुझै छै। अच्छा अच्छा, जखन तऽ हम नहि रहबी तखन तऽ एकरे जोरे खेलबै। हाँ। ई पहिले टांगि दे। लक्ष्मी लक्ष्मी लो आए सब सामान से मिला लियो, एकदम फ्रेश हो गया। आइए, ये सोना चांदी वाला है। वही तो रखने छी यहाँ वो बैग में, वही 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 झोरा में। हाँ। ए सुनू ना। हाँ। हम जे अबै छी ने, अहाँ ई सोना सब लगा के झझला के रहू। हाँ। ये जाओ, नहीं हम अपने तुरंत, पेनला तुरंत। बेचैन भेल छी, अहाँ अभिये। कहबै तऽ पेनबै। उहे तऽ तकै छी कोन मे रखा गेल है। ताले अबै छी ताले हम सब चीज पेन पानि के हम तैयारी भऽ जाइ छी। हमरा तऽ दोकाने में से मन छटपट छटपट करै छल कि कखनी घरे जाय आ कखनी पेनब से बात। हम कहिया से छली देखने, आ हमरा मन छल लागल, आ नहि कहै छलियै केकरो। हटबो नहि करी है। अबै छी ने, ताबे सब सामान फेंक दै छी। बाप रे बाप, ई टलहा टुल्ही पेनने छै से ई हालत हो गेल। आब सोना पेनबी तब देखबी केहन लगै छै। से कहिया से ललसा लागल छल कि सब सामान कीनती पेनती, ई मर्दबा सुनबे नहि करै छलै। फैसो गेल। आब ककरो से कम रहबै? तऽ बाप रे बाप, एक भरि में इहे तैयारी केलखिन। मुनीम जी, ओ मुनीम जी। जी मालिक। अयो जौन रखले छले ई सब साफ के लाली करवा लेलिए? मालिक, उ जौन सब जे आइ आयल छलै तऽ बाड़ी में के जते काम सब छलै से केलकै या, आ कहलकै या काल्हि खन फेर दू गोटा से औतै तऽ इहो काम सब आहू कतन कनी रहि गेल है से काम सब काल्हि करतै। आ कहलियै मालिक, उ टिकवा जे रहे पैसा लऽ गेल तऽ 6 महीना से तऽ ई सातो महीना आइ चढ़ि गेलै। 3 लाख रुपया दे देले रहिए? जी मालिक। अहूँ बोतल छी, तहिया से नहीं बाजा भेला। मालिक, उ कहने रहे 6.5 महीना तक में हम आनि देब, नहीं लौलक, ताहि दुआरे आइ सातम महीना चढ़लै तऽ हम अपने के कहलियै आइ चलू ओकरा भैया पैसा लबै लए जाही पड़तै हमरा बुझाइया। जाही नहीं पड़ती, अभी चलू जाऊ। जी। बेत आ छत्ता आ हमर चदर तीनू लोग जाऊ। होते मालिक। चलू, माछ चलू। मारि कऽ हम लेने अबै। आओ जल्दी बोल। अहिना कतऽ छलै यौ? आब बुझाइ छै कि हँ की पहलवान के घर वाले। बियाह शादी में लोग सब रंग बिरंग के पहने, हमरा छाती फटी छलै, लेकिन कहू से कहू केकरा, आ एकरा कहबो करै छलियै तऽ बुझाइ छलै तेना कते जिम्मेदार साहेब के बेटा बाते नहि सुनै छलै। हमहूँ अपन जिद बान्हि के आब सब शौक पूरा नहि केली। कथी कथी किनबै अभी से बादे आरो देखने छियै, अभी तऽ ई कुछो नहि। आब जे कहूँ चलि गेलियै तऽ आब तऽ पोत उत सब लेके अबै, छड़के पोत, माइली, तिलहर, ई कथी कथी रहलै दोकान वाला कहत, सब कीन के अबै। वाह रानी, केहन लगै छै? तिलगर वाली वही छियै। नहि बुझाइ छी से? साला हम पे कनी पियर पियरे पियर पियरे पियर थप थप हो रही है। ई केहन लगै छै से पहिने कहू ने। अरे वाह, नजर नहीं लागे केकरो। हमर घर वाली हमरे घर वाली रहते ना। सुन ना, साला एक भर के तो ये अकेले के। हाँ, तो दुआरे हम कहलियै, हम तऽ 3 तला वाला कहै छलियै, अहाँ तऽ 2 तला में एक भरि पुरा दै छियै। दूसरो बाजी होते कला टेंशन लै छियै। तैयो नहि भाई, झुझुआन नहि लगै हवा? झुझुआन नाक में के किनका आरो किनका साला ये नाक में के ना ऑर्डर दऽ के अइलियै, नथिया लेबै। ई वही लागी पूरे पियर में सारी किनका किनका। नहि लगिया एते दूर में खाली खाली लगै छै से। चलो अभी अभी चलो। लगन पाती है नहीं तो कहल जे अहाँ फरमाइशी कैली ना से निहटि गेल है, दूसरा दिन आया अहाँ के बना के रखले रह, तो एगो नथिया केला कम रहते वो पूरा एगो करिए बात देब। कहू? हाँ। हंसै छी ना तो सारी दांत जे उजर है वो हमें सोची छी दू तीन को जाओ। पियर लगा दो। जे मन लगे से बजै छी के। नहीं लगाबी ने? नहीं है। सुन, आप कथी ख्वाहिश से कह। आब जे घटल है ना से अगला दिन जल्दी सब पूरा कर लेबै, टेंशन नहीं। आ नया जे मोबाइल लेलियै ओहिमे सेल्फी नहीं लेबै? ये हो, ये उ तो हम बिसैरे गेलियै, तऽ लाउ ने एते तैयारी भेल छी तऽ। मोबाइल चलबैत रहलियै ने। आब देखियौ या आ देखियौ। मोबाइलो के उद्घाटन भइए जतै ने। हँसियौ ने। हँसते छै कते हँसते, तखनी से गहना के तखनी से हम हँसते छी। कहाँ अभी फोटो? हाँ हाँ हाँ, हाय हाय, सुनू ना। हाँ। एगो बात तो बिसरि गेली। आप कथी बिसरि गेलियै? रे एनजीओ में से फोन आयल रहलै, कहलकै तुरंते पूगा के। हम तो अहाँके चक्कर में बिसरि गेलियै। अहाँ तऽ जाउ, आ हमरो आब ई सब गरम लागे, अहाँके देखाबे के लागे, हमरो मन बड़ बेचैन से लगे कखनी पेनू। नहीं नहीं, आइ पहिरते रहू। ये आइ पहिर लिअ, साँझ में उतारि लेब। हाँ तऽ हाँ, जाउ। अहाँ जाइ अपन छी। काम करू, जाउ। अच्छा, लिअ। हम उतारबै नहि उतारबै से हमर काम। ए भाई, देखिए अरे। हाय से नीचे लाइव साँझ में। होते होते। जी होते। मालिक, हम कहैत रहे ओहि दिन माछी मारि कऽ जे ओकरा पैसा नहि दू, आ दऽ देलियै। आब ओ माछी मारि कऽ देत? माछी मारि के देत आ तखन हमरा नीक से अहाँ समझेबे ने केली जे मालिक एहन एक अथी है। हम तऽ कहली गांव समाज के लोक है, देबे टा करतै। मालिक, हम तऽ ओही दिन अहाँके कहने रही इशारा में, मुदा अहाँ तऽ बाते नहि बुझलियै माछी मारि कऽ। अच्छा छोड़ू, कहना भाई बन के गिदर जइहे किधर, सब चीज के उपाय है ने। हाँ मालिक। पहले ओकरा घरे तऽ पहुँचू। आ चलू चलू। अब पहिया से नहीं हम भेंट करली तऽ फेर की। हाँ, चलू माछी मारि कऽ। चलू। कते दूर ओकर घर है? मालिक, इहे घर है, एहि बाटे चलू ना माछी मारि कऽ। कथी कहली है? इहे घर है। इहे घर है? जी मालिक, माछी मारि कऽ इहे घर है। ओ तब तऽ बुझाइए 12 बजत। चल। चलू चल। बुझल जतै, चल। चल चलू चलू, डायरेक्ट घर चलू माछी मारि कऽ। ई घर? जी मालिक, इहे घर है माछी हल्ला मारि करता कऽ। हल्ला करता। ए, टिकवा छौ? टिकवा देखै छी मालिक, बजबो करे है माछी मारि कऽ। ए अहूँ तऽ पागले छी, खोल के नहीं कहत चाहिए एहन लोग छै। अब कहबे केली ना माछी मारि कऽ, ओते कहली, लेकिन अहाँ इशारा के बाते नहीं बुझलियै। माछी मारि- हमरा की पता जे एक व्यक्ति एहन है। टिकवा, ओ टिकवा। ये नहीं सुनै छी ये? टिकवा। देखियौ ने केने कमाल हल्ला करै तोरा। की करे? ये सब देखियौ ने। जाहि ने देखी ने। बुझलियै हम जे ई सब देख। के? ये देखियौ ने के है से। के? टिकवा। ए टिकवा। हाँ हाँ मालिक। अबै छी। तोरा दरवाजा पर हम घंटों घंटा से खड़ा भेल छी आ तोरा कान में आवाज नहीं जाय छौ की? मालिक प्रणाम मालिक। कनिका सुति रहल रहली मालिक। तिलकर वाली, तिलकर वाली, ए कुर्सी लबक न करिए मालिक। कुर्सी के जरूरी न है, काम के बात कर। हाँ पहले बैठल जा ना, सब कुछ जे कहबे से बात मानो। हाँ, पहले कुर्सी लाओ ना। देखिए तो मालिक सब आइले, पानी तानी के व्यवस्था करी। 3 घंटा पर ई घरे में से निकल के आयल गा माथी मार के। बैठल जा।